कतऽ हमर रुनकी झुनकी बकरी चलि गेलै से नहि छै। कते गाछी बिरछी खेत पथार सब जगह खोजलियै, कतौ नहि मिले। ओ दैबा, ओ दैबा, केना हम बकरी बिना जीबै हो? आँय, बकरी! गे माय, गे माय, गे माय, ई तऽ हमर रुनकी झुनकी एतऽ आबि कऽ छै। गे, गे रनिया, गे रनिया, गे तोरा हम कते खोजलियौ गे। गे, कतऽ चलि गेली रे गे रुनकी झुनकी हमर? गे, केना के तू हमर चलि गेली रे गे? कते तोरा हमे खेती बाड़ी हम सब खोजलियौ गे रुनकी झुनकी, आ केना के तू एतऽ आबि कऽ फेर छली? हम तोरा कहलियौ जे तू रह, जाबे हम भनसा करे लगलियै तोरा ले मार लगलियै पीबै ले, से देखी तऽ। गे माय गे, ई तऽ हमर बकरी है। ये छोड़ो हम बकरी के, छोड़ो। गे माय, गे माय, कते देर से खोजे छलियै, देखी तऽ कहाँ चल गेल छली तू? आ कतऽ चल गेल छली छोड़ कऽ हमरा? गे, कहै छै ढिठगर कनिया के बाबा लोकनिया। आँय, एहि बकरी लए हमे रन बन खोजैत खोजैत तखन से चरा के एक भोरे एतै के बान्हि देलियै। जाबे गेलियै भनसा करै लए, ताबे मे के लऽ कऽ चलि गेलै। के लऽ कऽ चल गेलै? चोरा के हमरा अंगना से बकरी लऽ एलौ ना, ऊपर से गीत गाबै छै तऽ बैठ हाय, कऽ। हाय, खरीदै के हाय। औकात नहि तऽ दोसर के घर से चोरा चोरा के अनबै, चोर नहि तऽ। दिमाग आर सठिया गेल हन अहाँके की? तऽ हमरा दिमाग ई सठिया बकरी गेलै। हमर, कहै छै चोर बजा जोर से, बकरी हमर कतऽ अहाँ से हमर खोलि कऽ लऽ हम गेल। बकरी खरीदलहुँ हन, अहाँ कतऽ से बकरी भऽ गेल? हे भगवान, ई बकरी जे छै से हमर छै। नानटा से पोसैत पोसैत तब एते गो बकरी हम केलहुँ हन। हम नहि जानै छी, हमरा अंगना से अहाँ बकरी खोलि कऽ आनलियै, बुझलियै कि आइये नहि? अहाँ कहिया बकरी पोसलियै ये? खरीदलियै हन बकरी, पोसलियै हन, खरीदलियै हन? खरीदलियै हन, हँ। ये केकरा से खरीदलियै? ई बकरी हमर छियै। के कहलक हन अहाँके? बहुत बेजा बात भऽ जायत। ई बकरी हमर छियै, नहि तऽ पाँच गो लोक लगन चालू, अहाँके साबुत हम करा दै कथी छी। नाम लिखल एहिठाम अहाँके की? हँ। कतऽ नाम लिखल है? देखबियौ। देखियौ, ई बकरी के संगे हमरा साथे खाइ छै, पियै छै, संगे सुतै छै, बैठै छै। छोड़ू। हाय, दिमाग खराब। कहै बहुत छी खराब छोड़ बात देबै। हो जायत। बकरी हमर छै तऽ केस कऽ देब एहि पर। कनी कऽ के देखल, अहाँके छोड़ देब। केना नहि कऽ देब? कऽ देब जे हमरा अंगना मे केओ नहि छलै, सुनसान घर मे जाकऽ अहाँ बकरी हमर चोरेलियै। दिमाग खराब भेल छलै। हम एतऽ बकरी, हमर बकरी छै। अच्छा, तऽ- कतऽ खरीदलियै बताउ? कतऽ खरीदलियै? आयल छलै हमरा अंगना मे बेचै लेल बकरी। के? के आयल छलै? हाँ, कोन खा आयल रहै? ककरा, कोन चिकबा आयल रहै जे तकरा से खरीदलियै अहाँ? चिकबा नहि छलै हे उ। तऽ के छलै? कोन हटिया पेठिया सब जे छै बकरी खरीद कऽ लेलियै आ कहिया लेलियै बताउ? ये आइ भोर में खरीदलियै। हाँ, ये भोर में हमर बकरी हरैले हन। चुप। लेकिन केकरा से फेर कहै छै झूठी, केकरा से खरीदलियै हन बताउ तऽ? पता नहि है। हाँ, घंटी काका। तिनके जे दामाद जे रहै छै हरदम जे बसल जे है। ओहि पुबर टा पुबरिया टोल में जे ओकर घर छै। हाँ, ओकरे दामाद भोर में लऽ कऽ आयल छलै बकरी, तऽ ओकरे से तऽ हम खरीदलियै। ओ, अहाँके एक बात पता यऽ? अहाँ तऽ कनिया मनिया छी, हम तऽ पुरनिया छी, हमरा सब बात पता छै। ओ तऽ घंटी काका की रहतै, महा चोर छै ओकर जमाय, महा चोर। चोर छै? केकरा जे छै से अपना गाँवमे कते के हकन कनैने छै, कते के तौला कराही सबटा बेच दै छै, कते के गहना गुड़िया चोरा कऽ बेच दै छै, खस्सी बकरी बेच बेच दै छै, एतऽ तक गाय भैंसी के लऽ कऽ बेच दै छै। जे में मतलब भोरे भोरे हमरा उठाइ कऽ तब चल ने गेलै। हाँ, तब ने से ओकरा अपना गाँव में नहि बास होइ छै, तब आइ ससुरारि में आबि कऽ घर घुसना घर जमैया बसल छै। सुनू, अगर अहाँके ई अथी करखिन तऽ चलू। हम तऽ जेबे करबै, हमरा से पैसा जे लेलकै ओकरा तऽ छाती के बात आइ तोड़बै। चलू तखन। कते में बेचलियै? 1500 में। हे भगवान, ई 1500 के छै? आइ 5000 हमरा दै छै से तऽ हम देबे नहि करै तें छी। हमहूँ सोचै छी गाभिन केना बकरी लऽ लेलकै हमर। 1500 में, तें तऽ हमहूँ सोचै आँय? छलियै। चलू, चलू पहिले। लिया बकरी अपन लिया, हम चलू पहिले तऽ जाइ छी ओकरा आइ बतबै छोड़बै छी। ले, चलू। आइ देखी ने, आइ हम अपने मुर्गा बनेलियै ने, आ कते चिकन, कते टेस्टी लगतै। तू सब मुर्गा बनबै छ गे? आँय गे? दिन राति तऽ मुर्गे खाइ छौ। की जाने दामाद कतऽ से सम्पत्ति उ लाबै छौ जे दिन राति मुर्गा गे खाइ छौ। हमेशा तू जे छै से हुनका पाछा किया लागल रहै छी गे? गे, तऽ बुझी जे भगवान हमरा कोइक में बेटा नहि देने छल। कोन जे छै से चोरबा खानदान के जमिया बनेने छथिन आ पोसने छथिन, इएह सब छिच्छा बिछा करै छथिन। ई पहिले बताउ काका, ई कोन छिच्छा हैं जे चोरबा जमिया के घर में बैठे छथिन आ लोक के जे छै से झगड़ा लगबै ले? ए, खबरदार, बेचिया छीटे लाला देखै छै अगला छी। ए जमिया, खबरदार। हमरा जमा के चोर कहा एते हिम्मत भए गेलै तोरा? देखियौ, आइ मारू ने, मारू ने बुढ़बा के। है है, कथी छै? जाना होला एक बेर बात भेलै तऽ इएह लाठी लऽ कहाँ यऽ? की जमिया भेलै? कहाँ यऽ? की भेलै? हमरा तऽ पहिले बुझा बुझी। भेलै की बाजले अहाँ के से जे छै से चोरबा की कहलक हन जे हमर बकरी चोरा के एकरा हाथे बेच लेलक कहिया बेचलक आय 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 आइए के बात छी है, हमरा जमाय के कथी के कमी आय, कथी के कमी हमर जमाय तऽ मेहनत कऽ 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 एक दिन में 10,000 15,000 5,000 कमाइया तऽ चोरबा से के काम की है ककरा बजेबै गे? ई सब जे कहते मानि लेबै एने पहले सुनती चोरबा के काम की उ तऽ एक दिन में 10,000 5,000 की एक लाख चोरबा रुपया चोरबा कमाइ छै। किया कहै छियै तोरा घर में सेन कटल कौया है हमरा दामाद के बेइज्जत करत हमरा दामाद के है हमरा दामाद के बेइज्जत करत देखा ना फुफकार देखा ना एना नहि अब सारा साफ बढ़ के फुफकार बांधा के तोड़ दै छियै तबियत पहिले जमा के दैया आइ हमरा झाड़ झाड़ बकरी किया जे छै भेला ये बकरी अहाँ फरिया बकरी हम कहला है। हमरा पहिले पैसा दे तब बकरी देबै हमरा एहन एहन बकरी हमर जमाय एक सए कीन देथिन चोरबा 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 जे कहै छै किया कहै छै ई सब चोरबा कहै छै की आँय? आइ ई कोन छिच्छा कहै छै असगर चोरबा के और जल जे छै से सब कोइ खाय असगर चोरबा फांसी जाय कोन धो है, चूर छोड़। पानि में ए, डूब एना के एना चोरबा चोरबा कहै छियै रुकू चोरबा पहिले पहिले ने सुन अखनी हम जे छै पहिले छोड़ ने तऽ आइ हम पैसा देखा दै छियै, पहिले है, छोड़। पैसा दिअ, रुकू ने, हमरा पहिले पूछल हमरा गप पूछऽ दे। पहिले छोड़ पहिले ए, सुनू ने अखनी हम यौ देखा दै छियै पहिले किया अगर बकरी चोरा के बेचलियै या सुनू ना अहाँ किया पोल खोलि देलियै किया पोल खोलि देलियै किया किया ने पोल खोल दिए रहे अहाँके 1500 में देलियै ते सस्ता में दऽ देलियै तैयो अहाँ कहि तऽ देलियै हमरा पता रहे तरह के चोरी के धंधा कर रहल छै तऽ हम लेबो नहि करती रहे बुझली कि आ, नहि की की बात छै की बात छै हैं? ई सब जे कहैया अहाँके चोर यौ अहाँके कथीके कमी हैं बात एकेटा छै अहाँ जे हमरा कमा कमा कऽ मेहनत कऽ कऽ दै छियै ने सबके करेज फटै छै सबटा गौआ सबके गाड़ि फाटि रहल छै ए, ये किया कहै छै चोरबा कहू ने की भेलै हैं, मुँह तोड़ि देबौ तोरा हैं, हाँ, आब नहि तू एना अपना नहि साके मानबै। अपने चोर कहबी बुझलियै तऽ जाइ छियै नहि कहै छै, ई एना सब नहि कहै छै। मानबै तऽ आब जाइ छियै हम केस करै लए ओहिके बाद दूध के दूध और पानि के पानि भऽ जेतै हाँ। ठीक छै नहि देबै नहि बकरी तऽ मुखिया सरपंच के कहबै गांव में जाइ छियै हम भरि गाँव सबके कहै हटू है, रुकू ना रुकू है, है, ज्यादा घंटी काका तुझकी देखबै छै तुझकी रुकू अब हमरा पूछा दिया ना हकी पुथी पूछा दिया ना हकी बोलू केस पता नहीं कथी ला करे गे माय केना नहि करब हमर बकरी आइ हमरा उ लोग ओकरा हाथे बेच लेलियै उ हमरा नहि दऽ रहल छै तब तऽ केस नहि करबै तऽ की हम पंचायती रे बैठेबै तऽ की बाबूजी हाँ कहली कि पैसा जे देने छली से हम बकरी लेब हैं? बकरी नहीं लेबै हे एकर बकरी नहीं लेबै हम एक सए बकरी कीन देबै से बात नहि बाजू। हमरा पैसा दिया छै की? कहली कि जे पैसा नहीं देने छली हाँ। से एकर दऽ दियौ एकरे से लेने छलियै बकरी चोरा के बेचने छलियै एकरा देखै से। छियै देखै छियै इएह काम करै रहियै अहाँ हमरा पैसा दिया ना अपन बकरी लिया हमर पैसा दिया दिया पैसा हे, रुकू रुकू ना इएह काम सिखबै रहियै बाबू अहाँ अहाँ जे छै से ई जे हमरा पाइ आनि आनि कऽ दै छियै से कतऽसँ मेहनत करै छी कि चोरी करै छी अहाँ बाबूजी हाँ। मेहनत से थोड़ी एक दिन में 5,000 10,000 आबे है हमरा- ओ तऽ चोरी डकैती करे है तब 5,000 10,000 रोज के आबे है। देखला देखलियै देखला बड़ सुनला हमर दामाद बड़ नीक ये आ पता चलल हमरा केहन मनमे दामाद ये। रहै जे कुछो ने हे? कुछो करै छै उल्टा सीधा की काम जा आब की ला मुड़ी लटकै छै हैं पैसा दऽ देथिन एकरा सबके हमर से पैसा भगवती दिया एकरा से। हमर हम जायब अपन ई बुढ़ो ई बुढ़ो के पैसा लै में जबी भरे में बहुत नीक लागै छै आँय? बा भए के तू जमा के चोरी के धंधा सिखबै रह आइ तऽ हम बुझै छलियै आइ हम देखऽ गेलियै जे चोरी करै छै रातिमे पैसा दऽ देथिन ई सब हमरा हमर बात पहिले सुना एहने एहने बाप जे रहै छै या ससुर रहै या जे रहै तऽ एक दिना जे छै फांसी पर चढ़ा दै छै ला जब पैसा एक दिना कहै छै जेहने खीरा के चोर तेहने हीरा के चोर आँय? आ केहन जे छै से बड़ मिठाई खा हे, के गलती गलती हमरा सब भेल शिक्षा सुनू ने हे सुनू ने ककरो कहबै नहि केकरा हम गलती तऽ भरि गाँव कहै लए जाइ नहि, छियै तऽ छिच्छा करा के हाथ बान्हि जोड़ै देबै। सब नहि ककरो कहबै गे माय गे माय केहन छिच्छा छै खरा हे मौत के पैर तो आब आब किया मारै छ आब जबी किछु पैसा नहि। भरे लए नहि छ आइ के बाद हमरा घर में नहीं रहत हम बुझबै हम निपुता छी अरे निपुता तऽ छैहे चलो एकरा बियाह कऽ कऽ जे छै कहलियै घर जमाइ रहत बेटा हैत बेटा जकाँ मानत नहि आब नहि एते दिन से पैसा जेबी में भरे रहे तऽ बड़ नीक लागे रहे आ ई नहि पूछे रहे जे कतऽ से लाबै छियै चोरी करके लाबै छै कि ए दिन रात मेहनत अरे करै तू छै तू अपन हाँ हम तऽ जाबे करबै लाब एने लाब बाबूजी आब चोरी नहीं करबै ले जा चल निकल ए आब चल चोरी नहीं करबै जो है जेना मन हेतौ तेना रखिया आब चोरी नहीं करबै बाबूजी भाग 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 अब चलो ना अब रोड पर घर बना के रहबै चलो बाप रे बाप, घंटी काका के नाम गिरा देलकै गाम में। अब उ दुनू टा मौगिया सौंसे गाम में प्रचार करते, सौंसे गाम में प्रचार करते, केना हम चौक चौराहा जेबै, केना चाय पियै ला जेबै। आब हम घरसँ नहि निकलब। काल्हि हेतै सब हमरा बेइज्जत करै लए, हमहूँ घरमे नुका रहै छी, हमरा बुते बर्दाश्त नहि हैत। सबटा केलहा ढेलहा पर पानि फिर गेलै।